आंदोलनरत मध्य प्रदेश के भूमिहीन सुकुम्बासी सब चूड़ी आ बच्चा आंदोलन करबाक घोषणा कयलक अछि। चूड़े तथा वन जंगल संरक्षण अभियान के नेतृत्व में होइत आयल आंदोलन के सरकार व्यवस्था कयने कहैत सुकुम्बासी सब और आंदोलन के कार्यक्रम सार्वजनिक कयने छै। जाहि अनुसार साउन 20 गते चूड़ी आंदोलन आ साउन 22 गते बच्चा आंदोलन हेबाक अभियान जनौलक अछि। अपना सब बुध के 17 दिन धरि रिले अनशन कयलो पर प्रदेश सरकार व्यवस्था के बाद आंदोलन के और कार्यक्रम सार्वजनिक करय पड़ल। अभियान के राष्ट्रीय संयोजक सुनील कुमार यादव बतौलनि। ओ साउन 22 गते भूमिहीन सुकुम्बासी महिला सब मध्य प्रदेश के मुख्यमंत्री कार्यालय आगा चूड़ी दान करबाक बतौलनि। ओ सुकुम्बासी के मांग संबोधन नहि करऽवला प्रदेश सरकार चलावला सबके चूड़ी लगा कऽ घर में बैस आग्रह करैत चूड़ी दान करऽ लागल सेहो बतौलनि। आइ सत्ता में पुगल छै, आज यही अधिकार के नाम पर बाजे के सबके ताकत नहीं छै। तो ए लेल ई अभियान से जुड़ल महिला दीदी बहिनी ई सब जतै चूड़ी अहाँ के दान करतै मुख्यमंत्री कार्यालय अगाडो, उ चूड़ी उ सब पेनाउ, उ सब घर में बैठो। यदि नहीं बाजे के ताकत छै, जौना अधिकार के नाम पर उ सब राजनीतिक के सत्ता में पुगलै, आज उहे अधिकार उठावला के बाद में जे वो अधिकार से वंचित छै वो लोग के अधिकार के संबंध में यदि उ सब नहीं बाजे सकते तो चूड़ी पहिर के उ सब मंत्रालय के भीतर में बैठो। तहिना साउन 22 गते सुकुम्बासी बाल बालिका के सड़क में उतारबाक सेहो ओ बतौलनि। अपन घर नहि भेलासँ सुकुम्बासी के परिवार स्थायी घर ठेगाना सेहो कह नहि पौने कहैत आब हुनक सबक बाल बच्चा सेहो आंदोलन में उतारबाक यादव बतौलनि। दिन आके एक 22 गते छै, 22 गते के दिन बच्चा जुलूस बच्चा आंदोलन होतै। उ बच्चा आंदोलन ए लेल होतै कि ए जनकपुर उप महानगर पालिका में अहाँ के सैकड़ों भूमिहीन परिवार छै जो डेरा में जीवन यापन कर रहल छै। आइ से न 10 बरस 20 बरस आइ कोनो व्यक्ति पुल चौक पर डेरा में जीवन यापन कर रहल छै घर भाड़ा में, तो आइ उ बच्चा पुल चौक घर कहतै। अध्यक्ष यादव बाल बालिका के आंदोलन में उतारला पर मानव अधिकार के हनन नहीं हेबाक दावी सेहो कयलनि। बच्चा के धर पकड़ कयला पर मानव अधिकार हनन नहीं हेबाक मुदा आंदोलन में उतारला पर हनन हेबाक कहि कऽ ओ प्रश्न कयलनि। हमरा पर ओकर जवाब हमरा काल के दिन में ये महिला सब अपना अधिकार के लेल अपन बच्चा के लाल बच्चा के आके 2 महीना 4 महीना के बच्चा के आके काख में लेके एते घाम में झाड़ू जुलूस ललटेन जुलूस आके बंदी के दिन में भी बच्चा के पकड़ के जब प्रशासन ले गेल के आके 11 बजे से 5 बजे ले ढोक के रखल गई, मानव अधिकार हनन नहीं भेल। यदि काल के दिन में यदि मानव अधिकार कह रहा है चूड़े तथा वन जंगल संरक्षण अभियान वाला यदि मानव अधिकार के हनन। एहिसँ पहिने साउन 15 गते अभियानक नेतृत्व में मध्य प्रदेश के सुकुम्बासी सब मुख्यमंत्री कार्यालय आगा सुति कऽ विरोध जनौने छल। ओ सब चूड़े वन जंगल संरक्षण आ भूमिहीन सुकुम्बासी तथा अव्यवस्थित बसोवासी सबक हक अधिकारक लेल आंदोलन करैत आयल छै। वर्षों से भूमिहीन रहल अपन सबक समस्या समाधान में राज्य ध्यान नहि देखौने सेहो ओकर सबके उपराग छै। सुकुम्बासी के जमीन वितरण करबा काज में राज्य विभेद करैत आयल सेहो ओकर सबके आरोप रहल छै।